जाड़ में कहै छै जान बचत लाख रुपया। हाँ ये बुझलियै ने? सही कहै छियै। आइ हमरा अंगना में अहाँ एलियै हगै लए हाँ। आ काल्हि अहाँके अंगना हम चलि जायब। हे सुनू ना, बुझलियै? अहिना अपना आरके बेरा बेरी करि कऽ हगबै हगबै, आ हाँ। ठंडी से जान बचेबै ने तऽ मरि जेबै। बाप रे, बाहर बाप रे, भीतर मरि जेबै। बाहर में देखै छियै, पहिले मौगी सब देखैत रहै छै, भरि अथी घोटिया ओढ़ि ओढ़ि कऽ जाइत रहै छै हगै लए। के जात मरै लए? अपने अंगना में हगू, की अपने अंगना में कहब सफा करू। नेपाल वाली, हमर मुनसा जे छै बहमा के पोता, एकटा बाथरूम नहि बनबै छै घर में। बाथरूम में वएह दुख तऽ हमर झेलै छियै, रखै नहि छियै। हमर बदर खसुआ तऽ कहलकै कि जे इएह महीना बना देबो कहि कऽ। तऽ अहाँ आ ने ला- कम से कतऽ कम बनेतियै बाथरूम बनेतियै तऽ डेली डेली अहाँके बाथरूम नहि, बाथरूम से नीक होइ छै एहि घरे में हगै में, बुझलियै? घर में हगै में आ कोइ बुझबो ना करतै, सफा कए देबै। हाँ सुनू आइ ना। हमरा अंगना एलियै, हाँ। आइ हम सफा कए लेबै, काल्हि अहाँके अंगना जायब, काल्हि अहाँ सफा कए लेब। एना सुनू ना, ए, काल्हि खुना जायब ने हमरा अंगना हगै लए, की करबै? बाप रे बाप, अथी मट्टीके घैला छै, बुझलियै? बाबा ये रुकू, ये हमरा बड़ जे पेट में दर्द केना छै, बाप रे बाप। ओहिमे हगि लेब ने तऽ सब दिना ओकरा जमा करि करि कऽ रखबै। कथी लागिए जमा? सब दिना जमा करि कऽ रखबै ने, कोनो धोखियाई सब हमर घर नहि एतै। जहाँ एतै कोनो नटिनिया सब, गाँववाली सब हमरा सोहाबै नहि यऽ। खाली हमरे अहाँमे दोस्ती छै ने। बाबा ये ओहि घैलाके ढक्कन हटा देबै, अपने सब भागि जेतै हमरा अंगनासँ। आ एकटा बात कहब, बाप रे, राति की कहब, कनि कथी खेलियै? मरचाइ के चटनी खा लेलहुँ हम से। बाप रे, एते लहरैया, दुखाइया। अहाँ मरचाइके चटनी खेलियै, हमे की करलियै? एते रसून पका लेलियै, एते कचका मरचाइ पका लेलियै आ रोटी करगर से बना बाप कऽ आ खूब एकदम चहटगर से खेलियै नून मरचाइ रोटी से। हमरा पेट लहरैया। मरचाइ तरचाइ नहि पचैया, की कहब। आ माछ जेना आनै छी, खाइ छी, ओहिना हमरा बड़ी नीक होइया। है, लेकिन महकैया मछैने मछैन अहाँ जे हगै छियै। माछ कहाँ राति ना खेलियै माछ, आइ जाइ छी माछ आनबै, बुझलियै? ई जे मुँह के स्वाद यऽ ने, से बहुत पेट के खराबी कर दै छै। ये ठंडियो लागि रहल छै। ये एना सुनू ने। आँय? ए अपना चौकी तर, चौकी पर या चौकी तर में देबै हगै लए तऽ नहि हेतै? ओतऽ ठंडियो ने ना ये लागतै। हम ओहिमे सुतै छी, वाह, ओहिमे हम एहिठाम हगै छी से एते कन्हाइया, बाप रे। ऐ अहाँके गेन्हाइ गन्हाइ करैत रहै छियै, लोग मरतै तऽ गर्मीमे बाप रे, की बाहर खाइ छै भीतर अहाँ ओते हगबे गन्हाइ? करतै। सुनू ने, है ने, सुनू ने, आधा हगलियै यऽ, आधा चलू ने अहाँके कम्बल ओढ़ि कऽ हगबै। नहि ये, हम अपन कमल तमल ओढ़ि कऽ नहि हगऽ दे, बाप रे बाप। अहूँके महकै। हमर तऽ कनि हमरा ओते नहि गन्हाइत रहैया। ए, अहाँके बड्ड आइ गन्हाइ। जे देबै ने घरमे हगै लए तऽ हम हमहूँ अहाँके हम अपन घरमे देब हगै लए। ई नहि हँ, कहू तऽ जे काल्हि मिरचैया अहाँ वाली घर जाइ छी। हँ। अहाँ घरमे अगर देबै काल्हि कम्बल ओढ़ि कऽ हगै लए तऽ आइ है, हमहूँ पहिले देबै। अहाँके बारी आयल यऽ तऽ अहाँ पूरा करू ने। मिरचाइया वाली कहियो पीछू नहि हटै छै। जे एक बेर जुबान दए दै छै तऽ दए दै छै। उह, ठंडी बड़ लागै छै, चलू ने कम्बल ओढ़ि कऽ हगै छियै। नहि ये, रहू ने, आइ हगि लियै एहिठिना। हँ। आ काल्हिसँ कम्बल तम्बल ओढ़ि कऽ हे हगब। एना सुनू ने। हँ। ओ सिरसिया वाली आरके, भेलापुर वाली आरके ककरो नहि कहब जे नहि, हमरा हम ओहन झड़ा छी। फिरै छी। देखियौ, सब दिना जाइए हमरा संग संगमे हगै लए, तऽ आब नहि देखतै ने तऽ पूछतै जे अहाँके हँ, घरमे ये। बाथरूम बन कहबै कि हँ, बाथरूम बनल काल्हि छै। खुना पूछैत रहे, ये अहाँ सब कतऽ, मतलब दुनू टा संग भए कऽ हटोखना जाइत रहियै हगै लए, आइ काल्हि नहि देखै छी, से पूछैत रहे हमरासँ। पूछै रहै? तब। गैमे अहाँ कहब कि हमरा घरमे बाथरूम बनि गेलैए, बुझलियै? आ हमरो पूछतै तऽ हमहूँ कहि देबै। बड़ ठंडी छै, ई ठंडीमे आ ये कहियो जे चलि आबै अंगना तऽ तब की कहियै से कहू। है। आँय? कोइ आगने नहि तऽ घरमे थोड़ी घुसि कऽ देखै लए जेतै। अच्छा। हे ने सुनू ने, ऐ हम आइ से एहिठिना- मरचाइ नहि खायब। बाप रे, मरचाइ खाइ छियै जेना तेना हमरा तऽ दर्द से मरि जाइ छी। ए, बाप रे, सहीमे कहै छी, बड़ी दिक्कत होइ छै झाड़ा फिरै। हँ। आ ओना मरचाइ रोटी रसून नहि खाइमे धसल हुआ जाइ। गाड़ी छै कम ने, आ हमहूँ तहिने छियै खाइ। लेकिन बड भभकैया अहाँके, एते महकैया, एते महकैया, हद से ज्यादा महकैया। आ सुनू ने, आइ माछ आनबै, देखै छियै, आइ माछ आनबै। आइ आइ माछ ताछ नहि, सुनू ने, नीक चीज खेबै ने। हमरा अङ्गना जब हगै लए एबै तऽ नीक चीज हम खा के नीक आयब। आ हमे जहिया फेर अहाँके अङ्गना एबै हगै लए तऽ मुरइ खा कऽ एबै हम, बुझलियै? आ ये मुरै तुरै नहि खा, मुरै खेला बड़ गन्हाइत रहै छै। है, ओ तऽ मुरइ जकाँ खुशबू दै छै। मुरइके खुशबू जायत ने तऽ अहाँ 10 थरिया भात खेबै, बुझलियै? हम कहियो मुरै नहि खाइ छियै, मुरै प्याज खा कऽ नहि आयब। आ कोबी खा लेबै। हँ, कोबी तरकारी खा लेबै। आ मरचा तरचा नहि खायब ओते, नहि तऽ पेट तेट झड़ि जायत, हमरा अङ्गना फोहर हेतै। सुनू ने, हमरा भए गेल, अहाँ के भेल, हम जाइ छी अपन घर। आइए, हमरा हम कनि काल आइए। घरमे खोजै तऽ हमर सास ससुर आरू सैटा बुढ़िया आरू कहै तऽ मौगी कतऽ चलि गेलै मिरचैया वाली। अहाँके भए गेल? हाँ। बक लागै छै कि अहाँ बिलाइ तिलाइ खैली। बात कहै चाहिए, बिलाइ कुत्ता खा गेलो होबै छै। हैं, एहन बात नहि कहू हमरा। तऽ हम अहाँके किया ने हम कहब? बहुत जल्दी वैष्णव होय वाला छियै, से बुझै छियै अहाँ? हाँ, वैष्णो होय वाला, खा खायल मुँह वैष्णो होइ छै। हमरा से से अहाँ नहि छै। देखब से 6 महीना के भीतर मे हम वैष्णव भए जेबै। देखियौ, अहाँ जे कहै छियै से करै नहि छियै, बुझलियै? आ हमरा सनके आदमी जे कहै छियै से करि कऽ देखबै छियै। हाँ हाँ, देखब अहाँ से 6 महीना मे देखब अहाँ वैष्णव भए छी कि नहि। हे, अहाँके घरवाला नहि ने यऽ? घर वाला गेल छै बाहर, गेल छै, अखन नहि गेट एतै। बंद करना छियै? हाँ हाँ, गेट बंद एना के सुनू, हमरा भए गेल, बुझलियै? भए गेल अहाँके? हाँ। अरे अरे अरे, कनि काल आरो। ठंडीमे पानि तानि से नहि धुअब, बुझलियै? हम जाइ छी एहिना बाप रे, कम्बलमे यै। सुति रहब। आइए। गर्मी आ गेल। पानि नहि लेबै यै? नहि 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 नहि, गर्मी आ गेल। अरे, हमरो भए गेल। एना सुनू, साफ करि देब, हम जाइ छी। हे, अपन सफा कए कऽ जाउ। नहि, नहि। हम अनकर सफा नहि करै छियै। बाप रे बाप, बड गन्दा अहाँके। हम तऽ देह पर पानिए ने छुए छी, एना करि कऽ छुए छी। हम पानि आनि दै छी, सफा कए कऽ जाउ अपन, हम अपन सफा पानि करब। छुबै तऽ हम मरि जेबै। हाँ तऽ तऽ अहाँ अंगना जायब तऽ हमहूँ होइत तऽ ओहिना चलि आयब, से हम कहि दै हाँ, छी। तब तऽ हम अहाँके घैलेमे हगायब ने, साफ करैके कोनो दिक्कते नहि छै। हम जाइ छी घैलामे साफ हगेबै, करि उ सफा कए कऽ जाउ ने यै। देब। नहि नहि।